चल ला चल। कतऽ कथी करै छै? कथी करै छै? हाँ? बान्है छी बकरी के कथी ए, करब? ओहिमे ना बकरी उकरी बान्ह, हम कह दै छी। हैं? कैला ने बान्हि, हैं? हैं? ई हमर टायर है, हमरा में बन्हायल है, तऽ तू कथी लगे आयल छी बान्हे के? तोहर बाप देने होई टायर। आ तोहर बाप देले हौ। रोड पर धराइल तऽ बान्है छी। हाँ, धरायल तऽ तोरा बाप के हौ, बान्ह ने लेही। आ गे ई रोड तो बाप देने हां हैं? तो तोहर बाप देलो तऽ रोड पर बान्ह ने, ए पर कथी लागी बान्हबे तू? त ई रोड पर कले धन चल जाके अपन घर में घुसियो कैला एहबे धरब हम, अपन एहबे बान्हब। ई अही बे बान्हब, अही बे बान्हब, लगाइल हो जे बान्हबे। ज्यादा हाथ न चमको, तोरा से यहाँ कोनो कम नहीं से। हां, ई तो बाप के रोड लगाइल हो ना। हां, तोरा बाप के लगाइल हो, होइबे करी हमरा बाप के, कथी कर लेबे? हां, दहेज में बाप देने रहा। तोरा दहेज में देलो तोर बाप। जो दे नहीं है। हम्म। ई हमरा सास के रोड है, लगाइल है हमर। हाँ। तोहर तब टायर तो हमर ही ना, हमरा सास ससुर के ही ना, तो ई टायर अपन उठा ला जो अपन घर में धर ली। कला ले जाती गे तोहर रोड हो तो हम ना धर सके छे बा तोहर रोड की। गे तो आज कुछो सुखावे के रही तो आन ले छे रोड पर सुखावे तो रही छे। हैं? हां, त सुखा लोग चलते कत्ता? हैं? ई अपन टायर उठा ला जो अपन घर में धरिए। हां, रोड के को खरीदल नहीं जाओ, लेके चल जाओ त। रोड के को खरीदल ना है, ई सब चीज आई आन के पसार ले छे। हम अपन बकरी बटू कत मानू? हैं? ए, कह दे छमा जोरे रोड पे बनियो। ज्यादा हमरा जोरे मुंह ना लगो त कह दे छु, ठीक ना है तुम कह दे। कथी का लेबी? ए, कथी का लेबी गे? तू कथी का लेबी? हैं? करबो कथी? तोरा बाप बेटा के खबो आरो कथी करबो? गे हम तोर खानदान के चिबा देबो। तोरा के छोड़ दे तू कोनो। आ हम तो छोड़ देबो गे, हम तो छोड़ देबो गे। गे हम दो छोड़ देबो गे, तू हम छोड़ देबो। गे तू हंसाई के हम खा देबो। तू हंसाई के कथी के खैबे गे? गे धोसिया गे। हैं? ई पहलवान सबके ललौरी है, कथी भेला? कल हमरा टायर में बांधे छी बकरी। है हमर टायर में आइए दीदी, अहीं बताओ त ई रोड पर धइ नहीं त बांध लेबे त की भ जते? हैं? नहीं, रोड हम कहै छी अहाँ बाप के खरीदल कि ओकरा बाप के खरीदल है? हैं? एकरा बाप बाप के दहेज में देने। तोरा बाप के दहेज तोरा में देने। बाप देने दहेज में, हमर बाप के ला देते। रोड रोड केकरो सब। है, रोड है तो सब कोई सफा करू आ सब कोई सुख करू। ओहि रोड ला नहीं झगड़ा करे पड़ी है। जाओ घरे, जाओ अहूँ घरे। छोड़ देबे कोनो एकरा हम। तो छिया के बेटी और को ज्यादा देर लड़बे ना कैलक। कथी भेलो है? कथी भेलै? आ ई टायर के करिए बकरी बानी से अपन जे अपन टायर है, हम लाल छी उ टायर। आ देखी त एफएम वाली रहलै, ओहि टायर में बकरी बांधे लागी हमरा से खूब रगाड़ कैलक ह, से छाती में छाती रहलक ह सटबे त झगड़ा करे लागी। तू मारले हनी ओकरा? को हम त इहो पैरा तकै छी कहिया हमरा से उ ज्यादा झगड़ा करते, तब न हम चीर के रखली ओकरा त फेन कैला। पैरा नहीं ताक, पकड़ के आ दही कुछ के सोधे, बुझले नहीं? हमरा से लड़े त ओकरा हम छोड़ देबै, उहे त हम सोचै छी कखनी हमरा से अथी उ रगाड़ करती, खूब झगड़ा करती। छोड़ देते अपने मने जे हम कहै छी ने, तू पिटिहे ओकरा बलजोरी उनुस लार के आ तब मार ओकरा, कुछो बजे होता, बुझले नहीं? आब बोले दिनु कुछो तब देखिए, एगो इतना बोलती ना त एते बोल के ओकरा से लड़बी हम, आब न छोड़े वाला छै ओकरा। कनिका बेसी गर्मी भ गेली, ओकरा गर्मी उतारऽ पड़तै। हाँ। बुझली? दोसर दिन से रगाड़ करिए तो धक के पिट पिटा देब। पिटबे करबी की दोसरे के धन पर लगिया हमरा जरूर रगाड़ करती से छोड़बो न करबी हम, हम आब चिन्हले नहीं। चल ले हमरा से लड़ाई कर, हम छोड़ देबो तोरा। ए, ए, कथी भेलै? कथी होतै? बेटखौकी के बेटी हमरा से आइले लड़ाई कर कहू त। हैं? टायर धइने छलै उ रोड पर आ लड़ाई हमरा से कर। गे मारले है नहीं? ए, उहे मौका त खोजै छियै। गे दुइये ईयर देते त अपने मने हैगिए देते। धोचियाई के चलते हमर बकरी कतऽ भागि गेल त। कतऽ भागि गेलियै? हम के जाने गेलियै, खोजै छी भेटबे नहि करैए, कोनो देख, खेत में गेल सुन होतै। न, चल। कहै छियौ ओहि मौगी के गर्मी चढ़ल है रुपैया के, रुपैया के। ओकर बाप देने दहेज में उ रोड। नहिरा में तऽ ई सब देखे ही नहीं, आई देखलकै ससुरा में से तऽ जे है से की कहियौ पूरा गरमायल है कि उ बिना मारि खेने सोझवा होय वाली न है। ओकरा आब मारही पड़तै, आब देखै छी फेर कहिया मारही खाइ। कथी पड़तै? ओते जे खिबै छियौ हफ्ते हफ्ता में 2 बेर 3 बेर माछ मछली। हाँ, से तऽ? कथी ला गर्मी न हो देह में? हे, हमरा गर्मी न है, ओते हिम्मत हो जा, जा ना तू भी लड़ेगा ना, जा। अब मौगी के जे मारबै तऽ जे है कानून लागि जेतै ने। ए तऽ मर्दाबा के ओकर मार सकै छी ना, जा ना। हाँ, तऽ हमरा से कहियो भिड़ती तऽ सेहो होतै की। सेहो देखिए है ना, खाली कहिला सेहो होतै, फोड़ि देबै हम। नहीं होतै। ई ईटा पत्थर लऽ के कपार जे है से फोड़ि देबै बुझले कि नहि तऽ हम छोड़ देबै ओकर मौगी के हमहूँ मारबै एना सुन कहै छियौ पैरा तकैत रह बुझले हाँ आब जे कहियो बजलौ हाँ सीधे धमधमा दिहे बुझले कि अब नहि उहे कही पड़तै कि हमरा बकरी नहीं बांधे देलक सीधे धमधमा दिहे एके दिन के मारि में ओकर सब आदत छूट जेतै घर के सौसे अन्न लाबै है आ रोड पर सुखावे लगै है पानियो रोडे पर उझले लगै है हाँ जेना बापे बनेने है रोड हम कनिका कह दिए तो सीधे लड़ाई करे लगिए छोड़ देबै आब ओहने मंगनिए के है बे बकरी के जे है ना बेसी के पानि पियाउ जबरदस्ती कल्ला दबा दबा के अपने पेट भरल रहते हाँ जाड़ा महीना है बकरी छुल छुल मुतते छुल छुल मुतते तो वैसे कथी होय कथी होते रे ऊ पसारती रोड पर जैसे आम तम तो हम पसारबी बकरी के मुत हाँ ठीके कहलिए छोड़ थोड़ी ना देबै ओकरा से कमजोर छियै आँय जाओ बकरी के पानि पियाओ ठीक है हम जाइ छी बकरी के पानि पियाबऽ जाओ छोड़ थोड़ी ना देबै ओकरा बहुते बुझले नहीं अपना मन बसाते तो हमर बकरी मुँह ते पसार आ चल पानी पियाबी छे आ मुइत मुइत आइयो घिनैया पी ना पानी ए तू केला नहीं पिए छे बेट खौकी के नजर लागि गेलो की चल तू अपने बनै छु आइ गे केकरा तू घरे आबै छै ए केकरा गरी अबै छै केना कहे वाले जेना एकरे गरी ने छियै हाँ तऽ तू केकरा घरे आबै छै से बता ना हमरा घर के आगू में बैठ के तू केकरा घरे आबै छै ए जेना एकरे गरी अबै छी कते शान से कहे वाले ए केकरा गरी अबै छै तऽ तू केकरा घरे आबै छै गे गे तोरा गरी अबै छियौ ना, झगड़ा भेलो अभी हम। बैठल छी हम बैठ के नहीं गरिया केकरो हम गरिया तोरा कोन मतलब गे बड़ा तोर लोल बोली बचिया छौ देख बैठ खाओ की हमरा जरे ज्यादा मुंह ना लगत से मुंह चीर देबू गे तोर चुप हम गे का खचियाही गे तोरा हम देखबै छी आज आ तू केकरा टाटली मान छै गे गे तो हम तोरा छोड़ देबौ तोरा हम छोड़ देबौ गे भाई दी अपन रोड के अथी हक जतै ने रहै छै हैं ये जतती ना त गे बड़ा छी तोरा लग तोरा से कोनो है कमजोर है ये नहीं क्यों कमजोर है तोरा से ना गे हाँ दे ला बैठ खाओ तू बैठ गे मां गे मां है है कैला हट खाली झगड़ा कर रहा छी रोड ला दिन रे लकवा धल तू लकवा धल तू गे है जा घरे जा गे जा ना घर हम तो जाइबे ना ओकरा कहियो ना सब दिन झगड़ा करे रही रोडे ला गे मां दसिया हमरा मार देलक बाबू कथी भेलै कथी ये अभी हम बाली बहुते मारलक हमरा अहाँके मारलक अहाँ ओकरा कुछो नहीं कहलियै हमहूँ मारली तऽ हमरा उ ज्यादा मार के भाग गेलक घरे बेसी अहाँके उ मारलक ओकरा हम ओना छोड़े वाला छियै नहीं गोर हम तोड़ देली तऽ फेर कथी ला सार के आई हम ही नहीं कि उहे नहीं चलू तऽ ओकरा घरे जाइ छी कनिका टोला में घुमि आबै हो दादा हो दादा ये कब तक गेलियै ये हाँ कथी है कथी है कथी है ये कुदरत एते मोटका लाठी लऽ कऽ अभी मार कैला ये हम की जाने गेलियै तभी लड़ाई भऽ गेलै लड़ाई भेलै हाँ लाठी लगे अभी है हाँ ए हम हो कहाँ छोड़बै ये भागू ने ये ये हमरो तो जैसे हैया बजाई हैया हैया मार देबै आब दही ना बाजिए भाग हम कथी करबै कथी है पहिने आब दे पहिने आब जा दे बजाई ना भगवान सीधे फोड़ देबै कपार जैसे या या ये मानने रहे ना हाँ हाय फोड़ दिया। पैसा ले फेर छाड़ पैसा ले पैसा ले यो या ना छोड़ दियौ ना ये छोड़ दियौ ना के ना कहि नहीं कहै छी छोड़ छोड़े वाला छियै छोड़ ना बेटा के पास है हाय है मार कर के ई सब तो हट खाली ओइ रोडे ला सब दिन झगड़ा करी दू दिन छोड़ा देलियै या ये खाली रोडे ला देख देख गर्मी चढ़ गेली गर्मी मार करे जाइ है गर्मी गर्मी उतार देबै के नहीं गर्मी चढ़ल ओइ गर्मी मौगी तोरा मौगी बहू सब के खातिर चढ़ल बा। तोहर गर्मी चढ़ल ये तो छै तोहरा गर्मी चढ़ल बोले ये मौगी सब खातिर अहाँ सब खुना खुना बल करब हमरा बहू के पिटलक हम छोड़ देबै हे गर्मी चढ़ल यही मौगी के बुआ शांत हो ना शांत हो ना और गर्मी से कारी भर रहल है ए तोहर वो गोर होता तो अपना के धके रखना हाँ, है तो ओकरा गोर बहू न है के तो ठंडी कथी मारने है। गोर न है तो कथी इहो कम हवे हट घर हम दुनू दिन देखली ओकरा पीटैत रहलै त ई नहीं पीटाई हम अपने ने पीट दी ओकरा हाँ गे झूठ फूस बोले त सीधा मुंह चीर देबो हे। मुंह चीर के धऽ देबो। ना तोरा कोनो छोड़ देबो। चिरू ना गे चिरू। मार ना। गे हम छोड़ ए, छोड़ दो। मार। कह दै छी हमरा कह पैबो ना। मार, चल चल, छोड़ दे, छोड़। झगड़ा कर छी अहाँ सब आरो। लोल कुछ दे लोल। छोड़ देबी एकरा, एकरा से कोनो काम नहीं है। जाओ जाओ अहाँ जाओ। ये कहलो थोड़ के धऽ देबे हम। आप कहे लड़ती त सीधा हम मुंह चीर देबी। हां। देखो ना कनिका। जाओ, छोड़ दियो। तू लेके देखो ना तो छोड़ देबो। गे अब चक्कू रखिए और ओकरे सीध कहबे कि सीधा चीर के धऽ देबे। हाँ। धऽ देबे रौदा में सुखेला। ओकरा बुझलियै जे मारि कर अबै छी, हम नहि जितबै। रे तोरा से बड़का भरोसा हम अपने रखै छी। हँ, चलू जाउ, खाइ लए लाउ।